करै छियै? देखै नहि छह बैठल छियै। बैठल छियै? हँ, एना कैला करै छ तू सब? कथी भेल बाबू? ए, तोरा सबके दिमाग नहि है? हैं? ये my गे, बाबूजी तऽ पिता गेल। पितेतै नहि हैं? कथी तोहर मजाकुआ छियै? तऽ की भऽ गेलै? देखा, कि देखा। मजाक कऽ देली? कहै छै हद पार नहि कर। हैं? तोहर देखो तऽ तोहर बहिन कते बढ़िया है आ तू सब कैला एहन भऽ गेल ह? तऽ कथी भऽ गेलै बाबू? किनका मजाक कऽ लेली तऽ? तू सब एना नहि सुधरेवला छ। एके चप्पल मारबा ने, ई दिमाग नहि है। एकर बहिन कते बढ़िया है आ ई सब केकरा पर चढ़ गेलै से ने था पता है। जरा बुझा कर मजाकुआ हम ही छियै जे मजाकुआ तकरा से मजाके ने करे है, आबे हमरा से मजाक करे ला। एना नहीं सुधरते ई। ई सार लडुआ के ताले नहीं सबक सिखेबे, ताले नहीं सब सुधरे वाला है कि जाने गेलिए हमरा घर से कहिया जेते ई सब चाहे छै। सार के देखबै छी हम। कोनो बात नहीं, छोड़ दियो, दोसरे दिन आई आएब। बाप रे बा। आइ लडुआ। हाँ। अहाँ के साइड सब अपना घर नहीं गेला? दूर, कथी कहू भौजी, बाप रे बा, धोसियाही फुटली अछि ने सोहाइया। आ कर कुटुम है, केना ठोट पहा दऽ कऽ भगा दियौ? हैं, सब दिना खाय है पिए है या ओ जो जोड़ा बच्छा नहीं कहे, जोड़ा बच्छा जकाँ छिछियाइत रह, किछु नहि फुराइया हमरा ओकरा देख कऽ। आइए। हाँ। अहाँ के घर वाली कते नी कते संस्कारी हब आ ऊ दुनू कैला एना करे है आइ? नहीं बुझलियै, हमर घर वाले है हमर सास ससुर के जन्मल आ ई दुनू धोछनिया है दोसर के जन्मल। बा, केहन बात बजै छियै? ये तो सही बात कहै छी ना। देखू तो हमर घर वाली के, आँय? ओकरा आगा में पैर धोइनो नहीं है। धोछिया ही क्या फुटलिए के सोहाइया हमरा। जब अते पीरत छी ओकरा से तऽ भगा दियौ ने दुनू के। केना भगा दिया? लास्ट में उहे होते, मारबै लात, भगा देबै। हाँ, बेसी परेशान छी भगल तऽ भगा दियौ। कतऽ गेलै बे मनसा? एनी आता। कथी भेल? ए, एगो बात कहू तऽ अहाँ अपने कते चिकन छियै, बहिन सबके नहि सिखबै छियै जे टोला में नाम घिनेने है? कहिया जेतै आइ? आइए तऽ इहो मगर बड़ खराब छै। आब धिया पुता है, कनिका खेल कूद लेलकै तऽ की भऽ गेलै? आब एहन एहन मौका थोड़ काटि देतै। दीदी घर आयल है, अपन घुमि फिर लै आ यहाँ कते प्रतिबंध लगबै छियै यै? गै, से बात नहीं है, एक दिन दू दिन के नहीं है। ई टोल में नाम घिनेने है, सबके नाक पर दम कऽ के रखने है। आइए तऽ हमर बहिन कतऽ नाक कटा देलकै? आँय, आ ओहन गलती जब करतै ना तऽ लात मारि के निकालि देबै, बुझलियै? मतलब ई कम सम गलती है, बेसी गलती करते तब तो मार के भगेबी ने। हाँ तऽ कथी है, आब मजाक नहीं करते तऽ कथी करते? सब तऽ ओकरा जीजे लगते अइले ने। हाँ, बुझलियै। एगो बात हमरा कह। कथी? दिल पर नहीं लिए। हाँ क्या ई जे है कथी है, सारसी जे है से दोसर के जन्मल है, अपन ससुर के नहीं है? मारे छै गै। हम कहै छी तू कथी काकी वाला तऽ तू केहन भऽ गेला? तोर बाबू कत बेटा के हौ? तू केकर जन्मल छे? चुप। कोरही बानी तऽ सातवा के कर। आज दिन से मोर बात बदली ना तऽ मुंह चीर देब हमे। केना कहाँ पिताइ छलै दोसर के जन्मल कहते जे छपै होती अपना मतारी के छपै होती। कथी वाला सीधा हुड़ कल छा। एगो बहु सम्हारबे ने करियो आ दूटा के उठा के फेर लाबि लेने छा। हम लौने नहीं छियै, ई अपने सनेसला बेकल रहत, सनेसला के एलै तऽ 2 महीना से बैठ। हाँ तऽ कते दिन रहत? भगा ना, नाक पे दम कऽ देने है। ओना नहीं है भागे वाला, उहे पूछलियै तऽ हमरा डटे छलै। आर कह जे एकटा बात बोल तऽ तू कथी कर कर हम मटकुआ लगबै। मरुआ तऽ हमरा कैला मारै छै? ओकर पहुना लगबै। ओ बहे कतौ से तऽ कोई अबे, कोई एना के पिछु काट ले, कोई एना काट ले, एना के मारे। आई हो, तब तऽ निमने बात रे, कतेक निमन लगै है, गुदगुदी लगबै है। ए, गुदगुदी लगबै तऽ तोरा निमन लगौ। सुना ना, देख देख। निमन लगता अब निमन। हाँ। कैला हमरा मरत? हमरा मारला सब भागि जेतै। एनाहितो कहे दुनू काल के घर से भगा, नहीं तो सार तोरा खैरने रहतौ। से बुझलियै, कर कुटुम के केना भगै? हो बाबू, हो बाबू, गई माई गई गई, हमरा तऽ कुकुर के दशा है। कही तऽ ये धछनिया के केना भगै? आ ऊ है तऽ बुढ़बा हमरा दिन राति सठा देल, लटि गेलियै। पहिले कते नीक छलियै, बीचमे दल दल देह करै छलियै, सुखा देलक मारिते मारिते। कोन आइडिया लगा, बिना गलती से धोछनिया के नहीं भगैती? कोनो से कोनो दिमाग चलाबऽ पड़तै। ये माय, कते नीक है। हमरा घर में जे रहती ना तऽ एना के खेलती है। हम खेलती है ये। ये बात केना करै है? हम तऽ फेंक दितियै। हमहूँ छत पर फेंक दितियै। टाटी वाली छोड़ ले कनि काल को ना देखिए गई देखी ना ये गई कहाँ टूटता है एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ये ना ना ई लडुआ बजर ये फसवा भाई कत्ता चल गेल एकर साली यार नहीं ये शहर के कोन केहन आदमी छै हैं बन ठीक काकी के तऽ सठाइए देब हो बजर खसवा कन क्या अपना दुनू साली के संभाल ले के नहीं संभाल लिया कथी कहै छी कतबो समझाबै छी बात नहि बुझै है दुनू के जल्दी भेज एना कपड़ मंडल दाँत फोड़ दो हम जीजा हौ ये तोहर कपर मंडल पावा शक्ति से बजी है। शांत रह ना फोड़ा वाला। समझा ले अभी तक कह दलियो। रुकू ना माय गे, कते नीक कनिया है। केना कर है कन्या है। जका चलिए नहीं ना बंठी काकी है। आयो बात यतनी यतनी। हाँ त तोरा एतटा कहता त कोन तीर मार देला। एकटा बात कहता तोरा सबके पढ़ाई लिखाई नहीं छूटे है ना नो। ए भगवान छोड़ ना, देह पर लटक जाइ छै, गर्मी से मरै छी। कुत्ता बिलाइ के जनमल सब कहीं के जाइ छी माय के हम कहि कुत्ता बिलाइ के। सुन सुन सुन, से नहीं कहलिया। हाँ भले बस थिर से सुन ना, मन तमसा गेल छल ना त कहि देलिया बंठी काकी गाय पड़तै ना। एगो बात कहता कहिया जेबह तू अपना गाँव कि यही रहबह कते दिना भऽ गेल? हाँ। तू हमरा बड नीक लगै छौ तै दुआरे तोरा छोड़ि कऽ केला जइयो। हम सब तऽ एक महीना और रहबै। हाँ। सब जीबै। एक महीना आरो रहबा? हाँ। से बात पुछलिया ओहि ला तो तमसाइ छ कैला। गदैया गदैया जान छूटल के जान गेली धकर भी के कोन उपाय लगाओ, कुछ नहीं फुराइयो हमरा के जहाँ गेलिए कोन बज्जर गिरल है एकरा बाप माता खाली जन्मा देल के छोड़ देल के हमरे कपार। लडुआ से कैला भनभनाइ छै, की भेलौ? की कहियो भाई, हम तऽ परेशान छी भऽ गेल। ओ दूगो धकर भी हमर सायर नहीं आयल है। हाँ। पूरे टोल में नाक कटैने है, घर में तंग तंग कऽ कऽ धऽ देने है, जेबे ने करी। रे जते तऽ यूं लगाबा के आइडिया होबाक चाही। कथी होतै आइडिया? केना कहिए भागि जो भागि जा कहै छी तऽ कहिए एक महीना और। रे एक महीना आरो कहियो ना। हाँ। तू परेशान छे? हाँ। देखी सब आदमी के कुछ न कुछ कमजोरी रही, बस लड़की है ओकर कमजोरी पता लगो यूं भागि जती उ। तऽ केना लगतै पता? हम तऽ कतबो पूछै छियै तऽ नहि बजै ही। ओकरा कुछ में फंसा दे ना बस। केना फंसतै उ? देख भाई केकरो पेट के बात जे लिए के हो ना। हाँ। तो तू अपना बारे में बुराई करही। मतलब अपन बुराई करबै तऽ पेट के बात आबि जेतै। हाँ उ अपने मने सरासर से बात कहबन तू। ये ठीक है, हम ओकरा पेट के बात लै छियै तब तब धछड़िया के मारबै लात के बाजी नचा देबै, पागल बना कर रख दे है हमरा। अच्छा जा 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 पहले उ काज कर। बाप रे बाप। वास्तव में बेसी पीड़ित बुझाइया।